तुरंत की भेल रे? चलल अब नहीं जेता। देखियो देखियो अखने ई कहै जे हमरा चलल नहीं जेता। आय एकरा किया लऽ लेलियै अहाँके? तऽ मना हम केने रही ना। कथी कहै छै? जीत कते करे लगलै से नहि देखलियै य। रे जब तोरा नहीं चले के छलौ सतिया तऽ किया एला? अरे रे चल ना बुआ चल ना, इतने दूर धीरे धीरे चल, देखै छी सब लोग जाइ छै। चल कन के दूर हैया। भूख लागल हम खाएब। कथी? भूख लागल हम खाएब। देखियो देखियो बेटा के, बेटा के देख लियो कहे हम खाएब। कनको देर नहीं चलै छै, एकरा भूख लागि जाइ छै। इएह दुआरे तू एली हन संग में? आय तो त मना के रहियो जे खा पी के तू पढ़ाई लिखाई करबे, आ से नहीं केला। लौ लागल छलो बाबा धाम जा बाबा धाम जा, आ बीचे में लुगदी मार के बैठ रहल है। खाली पेरे वाला धिया पुता है। बाबू एहिमे देखा कथी है? रोटी अचार लेलक। देखियो देखियो ई सरवा अपन जोगार लऽ के चलै है। देखलियै रोटी अचार लऽ के एलै। बाप रे बाप, लोग सब की कहतै जे पेटहा सबके उठा के लऽ एलै रास्ते पर खाइ चलै है। आ देखलियै सब चलि जेतै आ पिछुआ जेबै अपना सब। अरे खैबो करना जल्दी खो ना। एकटा खो जल्दी, आ एगो रहे दी कखनो खैया धो दै छियै एगो की? हां माथा पट्टी कऽ दै है। एहिले लोग कहै छै कि दूर कहीं जाई तऽ बाल बच्चा के नहीं लऽ के जाई। आ कते के एकरा समझलियै य आ तैयो चलि एलै। अब देखो कखन तऽ खेतै कखन तऽ बैठल रहबै अपना सब। जल्दी खो कहलौ नै एगो नै एगो जे है पट पेच दे रहिए जा। पानी के धर फेन। रे जल्दी खो ना खपा जरुआ रे। पानियो ला के दियौ ना, आ फिर खोते हाथ उत नहीं धोते। अच्छा रखो मार रहल पानि लऽ कऽ। देख माथा के पट्टी कऽ दै है। कहाँ से ने कहाँ से पेटा मारि कऽ देलकै जे हम हो जायब। भूख लगै छै प्यास लगै छै, कहै छै नहीं लऽ जाले तऽ लऽ एलौ। आ फेर रास्ता में कनका आगे चले तऽ फेर तोरा भूख ले जेतै। उतना रोटी छोड़ ना दही। आ तोरा तऽ मिनटो मिनटो पर प्यास लागे लगलौ। अभी पहुँचबो नहीं कैले, अभी रास्ते में से तक चारि बेर खा ले। आबि गेलियै आबि गेलियै तऽ एगो आफत रहै तब ना। इतना दूर तक चलियो लेते। सुल्तानगंज से जब जल भराई छै तऽ वहां से केना जा पाई? अब की करबै, एगो पथरी के साथ में लऽ लेलियै ओकरा जे यहाँ के ये हाथ धुआ दियो ना, हाथ धुआ दियो ना, जूठा हाथ है। इधर इधर उन कात में जो कात में धो। अभी से पेड़ के रख देलक। हम बाबा पर कथी ध्यान लगाए, एकरे पर हाथ हमेशा हाथी लागल। हेलो चलो उठो। रख गया समय। चलो ना जल्दी ट्रेन छूट जतै। अब एक चलिए वहां पहुंचे ट्रेन में बैठ जाई तब खाइए। चल आइए। हां कई बजे ट्रेन है? अरे 1 घंटा बाद 5 बजे जे है ट्रेन नहीं है संध्या में। पकड़ा जाए कि चाहे छूटे कि नहीं चाहे तो चल। हां पकड़ लेबै। हाँ। आ भरि रात रहबै ट्रेने में। आ भिन सरे उतरबै सुल्तानगंज में जल भरबै। हां आ सोम आबै तब जे है जल ढारि देबै सोमवारी दिन। हां हां सोमवारी दिन जब चलि गेलियै बाबा धाम, चल निकलि गेली घर से तब सोमवारी दिन ना जल चढ़बै। तो वह हिसाब से चललिए। हां हां आ संगी सब कत्ता से कत्ता चलि गेल होतै। एखन ई जे है छाड़ा चुप बीच में ना खेल लगेने है। चल बाबा के नारा लगाओ आ सुप सुप कह चलू जल्दी से झटकार। गीत पहले सुनावे छी बाबा के। हां तो सुनाओ ना। हां आ नीक जकाँ चलब, नीचा में अथी सब है। यौ बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना। यौ बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना। अबिते छलियै ना यौ बाबा जलवा भरिते छलियै ना। अबिते छलियै ना यौ बाबा जलवा भरिते छलियै ना। यौ बाबा यौ दानी डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना। यौ बाबा डमरू किया बजलियै हम तऽ अबिते छलियै ना। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है बाबा एक सहारा है। जट्टाधारी पार करेंगे, त्रिशूलधारी पार करेंगे, त्रिशूलधारी पार करेंगे, बसहा वाला पार करेंगे, बसहा वाला पार करेंगे। बोल बम। जी सरकार। सावन की पावन महीना छे। हो सरकार। आ सोमवारी आवे वाला छे, बुझला? अच्छा। आ कमरिया के भीड़ लागे वाला छे। हाँ। एकदम मेला लागे वाला छे, समझ ले? हाँ। आ वह कमरिया से एकदम सोना जेवर पैसा मोबाइल सब लूटे के छे। ओहि के लिए अपना सबके तैयारी रहे के छो, पूरा तरह से तैयारी रह के एकदम घेर घेर के एक गो कमरिया से लूट के आ सबटा चीज सब लूट के अपना बुनकरा लुलु लू जाए के है, बुझला? एम बने नहीं रही है। देखत रहो, देखत रहो। मुकुंडा। जी सरकार। तोरा कथी दिखाई हो? बकरी के बच्चा। रे चट्टा, कमरिया के देख, कमरिया के कत्ता चल रहा है। ठीक छे। बोल बम, बोल बम, बोल बम का नारा है, बाबा एक सहारा है। बोल बम का नारा है, जी सरकार। जट्टाधारी तैयार हो गया। देखी जीव को कमरिया आई रहा है। घेर रहे के कत्तो दे अटैक करे के है। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल बम। चल चलो चल, रेडी भाजो, चलो चलो चलो। बोल बम, त्रिशूलधारी, बोल बम। के छी अहाँ? के छी अहाँ जे हमरा रास्ता घेर लेली हन? हम देवघर के लुटेरा, देवघर के लुटेरा हम चुनालाल आ वो आपके अपन बेटा मुकुंडा। लेकिन अहाँ सब की चाहै छी हमरा सबसे? एना कमरिया के किया रोक लेलियै हन? हे तोरा जे जेना होकन पैसा कौड़ी मोबाइल सोना जेवर सब निकाल, जल्दी निकाल। की कहलियै? पैसा कौड़ी सोना जेवर सब अहाँके दऽ दू? हाँ। हमर बहू एके गो दौड़ दुनिया में है आ ओकरा नहि अहाँ छीन सकै छियै, बुझली कि नहि? अनैते सब कमरिया जे कि चुनालाल डाकू के देखै छै तनैते थरथराइ लगै छै आ सब इएह कहै छै हमर एके गो बहू है, एकलौती बहू है, तनैते तू बाजै छै। हैं सरकार, सरकार छोड़ि दू, गाड़ी हमरा सबके छूटि जेतै, 5 बजे धरे के है, बुझलियै? भर रात गाड़ी में झूमैत झूमैत जाकऽ भिनसर में जे है जल भरबै सुल्तानगंज में। पहले तू हमरा से बचबे तब ना, हमरा से बचबे तब ना जबी जल ढारे ला बाबा के। हैं चुनालाल डाकू जी, अहाँके हाथ जोड़ै छी, पैर धरै छी, हमरा छोड़ि दिअ। मुकुंडा। हो सरकार। मोटा अटैक, मोटा पर अटैक कर। ला जल्दी ला मोटा, चल ला ला जल्दी ला। जे जना है तो सबका पैसा है तो मोटे में। जल्दी ला मोटा। फिर जल्दी ना, मार एक पसार, ला मोटा एक पसार दी बेहोश का। ओकरा नहीं ना मारिया बउआ। देखिए सरकार, एमे तो खाली गहने गुड़िया है। ये माले माल भजबे, रख रख इहो के छीने देता। हाय एमे ना कुछो है, एगो खनरा है एगो चादर, बुझलियै? रात के बिछा के और के सुतै मोटा ले ले। हमर में ककर छौड़ा छौ, ककर बेटा छौ, का गोली चला दै छै? हमर बेटा है, गोली चला दै छै, बड़ जबरदस्त दे डाली। साइड हो, साइड हो, चुप ना, गोली चला देतै रे। साइड हो, लोटिया चल छोड़ ना, जान अखनी समझ ले, नहीं तो अखन ते हम गोली चला देबै बंदूक में से। टाइगर पर से हाथ हटा लियो, हटा लियो टाइगर पर से हाथ। ठीक छौ। बदमाशी नहीं कर, टिप देतौ त सीधे दुनू गोली घुस जेतौ पेट में। चल एने मां कह फेर पका देतौ मैं। हां देखियो देखियो कब बजरुआ के आखिरी बाप के जिंदगी दाव पर लागल हो। दू नलिया बंदूक देखै सीना में सटे ने है आ तू कहै छी ह गप। अखन बंदूक के लोली देखे ना हमरा झाड़ा लग रहा है। देखियो तोरा 10,000 लागि गेल। अनैते हमर बंदूक के दुनली देख के सबके अनैते झाड़ा लग जाए, अनैते झाड़ा लग जाए। मुकुंडा। हाँ सरकार। तू जो ओकरा झाड़ा फिरबे नहीं आ। सरकार अहाँ तो कहने रहिए जे हम बड़ तरक्की करब और ई झाड़ा फिरते हम एकरा धुआ के अनबै, वीडियो में लोग सब देखते तो हमार पर्सनालिटी घट जायत। हम नहीं जायब सरकार, हम नहीं जायब, ई शोभा नहीं देत हमरा। से तो सही कहै छै। हमर मुकुंडा नहीं जेतौ। तो क्या जेतै? हमरा छोड़बै तब ना हम जेबै। जो तू फिरे नहीं आ झाड़ा, तू फिरे नहीं आ, अपना कन्या के तो छोड़ के जो। कन्या के तो छोड़ देबै? हाँ भरना भरना लगा के जो तो। नहीं जब तक तू नहीं भी तब तक हम नहीं छोड़बो तोरा कन्या के। कन्या के जा दियौ ना। ना हमरा बुड़बक समझ लेने छै। तो जाओ जल्दी ये आबि। लेकिन अरे हम तो ओकरा बैठा के सुस्कारी पार के हगा देबै, लेकिन पंछुआ क्या करते एकरा में ना करते। हां जबी कि ना जबी? जबी। हां जल्दी जेबै, जल्दी क देबै, जाओ जेबै हम। जो एतै पर रह बुझली, कुछ इधर उधर में बात नहीं यहाँ करब। रोटी हमर दे ना। बाबू संगे जो पहले झाड़ा फिर का जो। किया कि बाबा बाबू के दरबार में हम सब जा रहा हैं। अच्छा चल जा जल्दी आई है। डराम कहीं साथ में नहीं जाओ। जाओ पहले जाओ नहीं पर चल रे मुकुंडा। हो सरकार। ड्राम उठा। ठीक छे सरकार। चल अपना अड्डा पर। ए, तुम भी चलो मेरे साथ। आते तो कहीं बउआ खोजते ही। चलो मेरे साथ मेरे अड्डा पर। चलो सरकार। तुमको पता है जब भी मोहल्ला में कोई बच्चा रोता है तो उसका मम्मी बोलता है चुप हो जाओ, चूनालाल डाकू आ गया है गांव में, तो खटासन चुप हो जाता है बच्चा, समझा? चलो आओ मेरे अड्डा पे। मुकुंदा। हाँ सरकार। ले। हाँ चलो तरा लियो सरकार। किधर गया है? इधर आओ, इधर आओ। मुकुंदा। हाँ सरकार। तू हमारे बगले में रही है। ठीक है सरकार। तुम देवघर जा रहे थे? हाँ। अच्छा तुम देवघर जा रहे थे, अब ये पता चल जाएगा। तब तो बाबा के गीत आता होगा। हाँ सुनाओ एगो गीत। बाबा लेने चलियो हमारो अपना नागरी, यो बाबा लेने चलियो हमारो अपना नागरी, यो अपना नागरी झारखंड डगरी, यो अपने नागरी झारखंड डगरी, बाबा लेने चलियो हमारो अपना नागरी, यो दानी लेने चलियो हमारो अपना नागरी। आहा के नगर में बाबा गंगा नहाएब, आहा के नगर में बाबा गंगा नहाएब, जल भर लाएब भरी गगरी, बाबा यो जल भर लाएब भरी गगरी, यो भोला लेने चलियो हमारो अपना नागरी, यो भोला लेने चलियो हमारो अपना नागरी। वाह कितने सुंदर भजन गाया है तुमने, हाँ? बहुत हमको खुशी हुआ, समझा? हमको मन डोल गया से हम भी जाएं बाबा दरबार। ये तो बहुत अच्छा बात कहलखिन सरकार। किया के नहीं बाबा के एक बार भक्ति कर के देखथिन, बाबा के पूजा पाठ कर के देखथिन, बाबा से दिल लगा कर देखथिन, जे मांगथिन और जे चाहथिन सबटा पूरा करे छथिन बाबा। अच्छा। हाँ इको जरूरी नहीं छै कि चोरी चमारी कैला से गलते धंधा कैला से इंसान के पास पैसा अबै छै, किछु नीक कर्म कैला से भी इंसान आगे बढ़ै छै। और तो और वो इंसान अतेक नीक भऽ जाइ छै, अतेक नीक हुनकर सोच विचार भऽ जाइ छै कि केतबो पैसा वाला इंसान रहै छै ओ सबसे ज्यादा बड़ा उहे कहै छथिन। ताहि दुआरे बहुत बढ़िया बात कहलखिन कि बाबा के नगरी जाके हमरो मन भ गेल। हाँ। दुनिया में तो सब कुछ बाबे छथिन, जे बाबा से प्रेम नहीं केलखिन ओ इंसान कथी के। हर एक जीव जंतु, हर एक जते जीव जंतु छै, जानवर छै, पक्षी छै, सब भगवान से प्रेम करै छै। त हम सब आदमी भऽ कऽ किया नहीं कर सकलियै? हमरा सबके तो और भक्ति करबाक चाहिए। अरे हमको इतना मन पिघल गया है गाना सुन के। गाना कौन था? बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। बड़ नीक गीत छल सरकार, वाह सच में। देखिए बाबा के बोल रहा है भक्त उसका, बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी नगरी। वैसा ही हमको भी मन हो गया, हम भी बोल रहे हैं बाबा से, बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। आज से मुकुंदा, हाँ सरकार, आज से ये बंदूक सब छोड़ो। ठीक है सरकार, चलो इन्हीं लोग के साथ। ठीक है सरकार, बाबा दरबार। ये तो बहुत अच्छा बात है। इसको मोटा दे दो, समझा? धरू मोटा। हाँ धरो, ये सब तो फेंको आप। आप गुंडा गुंडागर्दी में क्या रखा है? ठीक है सरकार, लुटेरा समय क्या रखा है? अब हम बाबा से जो मांगेंगे, भक्ति करेंगे बाबा को, बाबा से जो मांगेंगे वो पूरा करेगा बाबा। ठीक है सरकार, अपना ईमानदारी से कमाएंगे खाएंगे सब। क्या ठीक है सरकार, सही बात कहलखिन सरकार। हाँ तो चलो ठीक है सरकार, ये उठाओ, चलो चलो। बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी, बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। सरकार ई की कर रहल छी अहाँ? बाबा के गीत गाबै छियै? हाँ हम गीत गा रहे हैं ना। कथी ला? अरे आपको कन्या है ना बीबी, हाँ वो इतना सुंदर गीत गाया है, बाप रे बाप, हमको मन पिघल गया है। हमको मन हो गया है कि बाबा दरबार हम भी जाए एक बार। हम लोग धर्म का रास्ता अपनाने जा रहे हैं। हाँ। देखियौ अहाँ के क्या नेक विचार भ गेलै कि एकटा हमर कन्या गीत सुनलकै आ अहाँ के दिल पिघल गेल। आपको पता है कौन गीत गाया है? कौन वाला? कौन वाला? बाबा लेने चलियो हमरो अपन नगरी। अब देखो बाबा के बोल रहा है अपन नगरी ले चलो। ओ त्या दुआरे अहाँ तैयार भ गेलियै ने? हाँ। ये सरकार बहुत सुंदर, बहुत सुंदर। यानी कि अहाँ जे डकैती छोड़ देलियै? हाँ छोड़ दिया है सबका। हे भोला बाबा, अहाँ के भक्ति में एते शक्ति है कि एकटा डाकू अपन हथियार नीचा फेंक देलकै आ फैसला कऽ देलकै कि अहाँ के नगरी में जाकर अहाँ के गुणगान करी। हे बाबा, अहाँ के महिमा अपरम्पार है, अपरम्पार है। श्रोता बंधु, अहाँ सब की टुक टुक ताकै छी? देखलियै नहि एकटा डाकू कि अपन बुरा कर्म के छोड़ि कऽ आ नीक रास्ता अपनाबै के कोशिश केलकै हन। तहिना अपनो सबके कहै छी कि अपनो सब जे बुरा कर्म करैत हैब तकरा खत्म कऽ कऽ आ नीक धर्म के ओर चलू, ताकि अहूँके जिंदगी हलहल फुलहल रहए। आ बाबा के नगरी में जाइते जे है अहाँ हलहल फुलहल भऽ जेबै और अहाँके जिंदगी में चमत्कार आबि जायत, जेना हिनका जिंदगी में आबि गेल। बोलू प्रेम से भोलेनाथ की जय, बाबा त्रिशूलधारी की जय, बाबा डमरूधारी की जय, हर हर महादेव। अरे रे रे रे, जाय कत छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहै छथुन। अगर हमरा दुनू आदमी के वीडियो अहाँ के नीक लागल हुए तो हमर चैनल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, शेयर करू आ लाइक जरूर करबै। आ एकटा बात कमेंट में जरूर लिखब कि हमरा दुनू आदमी के जोड़ी अहाँ के केहन लागल। की गे बुझनी? हाँ रे ढोरबा।